ई दृश्यमे देख रहल होयब जे पति पत्नी सङ्गे स्नान कऽ रहल छथि। धार्मिक स्थलमे बहुतो एहन दृश्य देखल जाइत अछि जाहिमे पति पत्नी एक सङ्ग स्नान करैत छथि। पति पत्नी बीच नहायके विचार एकटा व्यक्तिगत आ व्यक्तिक परिस्थिति होइत अछि जकरा ओ अपन व्यक्तिगत प्राथमिकता, आदत आ संस्कारक आधारपर निर्णय लै छथि। ई निर्णय दुनू पति आ पत्नी बीच संवेदनशीलता, समझदारी वा आपसी समझपर निर्भर अछि। ई एकटा व्यक्तिगत आ प्राइवेट अभ्यास अछि जाहिमे कोनो नियम या अटकल नहि होइत अछि। बहुतोके एहन देखल गेल अछि जे आनो समयमे सङ्गे स्नान करै छथि, मुदा धार्मिक स्थलपर या ई कही धार्मिक नदीमे स्नान करऽके सङ्गे स्नान कयलासँ बहुत रास दुःखसँ निवारण होइत अछि आओर सङ्गे चलऽके सेहो जे आशीर्वाद प्राप्त होइत अछि जे अहाँ सात जन्मके सङ्गे अहाँ रहब से जाहि नदीमे स्नान करै छी तिनकासँ माँगल जाइत अछि आओर सङ्गे स्नान कयल जाइत अछि। ई खासकऽ एखन कुम्भमे देखल गेल अछि, लेकिन धार्मिक स्थल बहुतो ठाम अहाँ यदि जतऽ जाइ, खासकऽ गंगा स्नानमे तऽ बहुतोके देखल जाइ छै। ओ जाहि घाटपर सिमरिया घाटपर जेबै तैयो अहाँ देख सकै छियै, चाहे बनारसके घाटपर वा हरिद्वारमे, सब ठाम अहाँके पति पत्नी रहै छथि तऽ एक दोसरके हाथ पकड़िकऽ आओर सङ्गे डुबकी लगबै छथि। आओर एहन तऽ कुम्भमे तऽ हजारो एहन देखल जा रहल छै, बहुत आदमी तऽ एहन दृश्यके शेयर सेहो करै छथि। आओर ई जे छै से एकरा गलत सेहो नहि कहल जा सकै छै। ई चूँकि जखन पति पत्नी छथिन तऽ हुनका लेल जे छै से कॉमन किछु नहि रहि जाइ छै हुनका, लेकिन बाहरी समाज सेहो जे छै से एकरा बहुत आदरके सङ्ग देखल जाइ छै, से देख सकै छी।